मैं इतना गाना तुमसे बात करने आई हूँ, अब तुम एउटा कुरा थिएन 12 बुँदे सहमतिमा, एउटा थिएन राजतन्त्र हटाउने, अर्को थियो निरपेक्ष थिएन। दुनियाँका निरो प्यानलले सुबह उठने में आलस आलस न करें, सुबह उठने के बाद फिर न सोएं, सुबह उठकर खुद का चेहरा शीशा में न देखें, सुबह सुबह लड़ाई झगड़ा न करें, न देखें, सुबह उठकर अधिक टेंशन आए सांस विचार न करें, सुबह उठकर खुद को सादर प्रणाम संपूर्ण मित्र लोकनि में, संपूर्ण दर्शक महान भाव लोकनि में। आइ बसंत पंचमी, माँ शारदे, माँ सरस्वती, बिना पुस्तक धारणी हंस वाहिनी, विद्या के देवी, विद्या स्वरूपा माँ सरस्वती पूजा के शुभ अवसर पर संपूर्ण दर्शक महान भाव लोकनि, संपूर्ण दर्शक भगवान, संपूर्ण मित्र लोकनि और संपूर्ण विद्यार्थी मित्र लोकनि में और देश विदेश में रहनिहार संपूर्ण इष्ट मित्र बंधु मैं सरस्वती पूजा के हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करय चाहब। आइ जे देश विदेश में छी, जे अपन देश छोड़ के विदेश में छी, आइ हुनको मन में एकटा आस पलायल हैत, छोट समय के याद जब अपने सब स्टूडेंट रहथिन। सरस्वती पूजा के दिन स्टूडेंट लाइफ केहन होइ छै, बड़ा हर्षो उल्लास, बड़ा मग्न, बहुत बढ़िया कपड़ा लगा कऽ एक आपस में साथी मित्र सब बड़ा सौहार्दपूर्ण वातावरण में अपने सब रमाइ छी, अपने सब खुश होइ छी। से याद अपने सबके विदेश में छी तऽ आइ याद आयल हैत। आइ के बड़ा शुभ दिन, आइए के दिन से होली के हमरा अहाँ के मिथिलांचल में शुरुआत होइए। माँ शारदे पूजा के दिन से जे माथ पर अबीर के टीका लगैया, आइए के दिन से खुशियाली बसंत पंचमी बसंत बहार आबैया। ई बसंत बहार बड़ा पेड़ पौधा हरा भरा फल फूल सब बट वृक्ष सब फूलसँ भरल रहैए। कोयलीके कुह कुह आवाज जखन भिनसरबा होइए, कोयलीके कुह कुह आवाज चारू तरफ गुंजमान उठाबैए। बसंत पंचमीके एकटा श्रृंगार एकरो देखल गेल। मनुष्यके जीवनमे कैसे बोली कोयली के तरह होना चाहिए। कागो कौओ कारी होइ छै आओर कोयलो कोयलो कारी होइ छै। कोयल आ काग, कते एहन काग होइ छै जे आबै छै घर आङ्गनमे, जब काँय काँय करैत रहै छै तऽ लोक ढेला लए कऽ भगाबै छै, ओकरा बोछाल मारै छै, भाग, ओकर आवाज नहि सुनैत नीक लागै छै। लेकिन दूर दरारमे फुलवाड़ी सबमे बाँस गाछीमे जब कोयली कुहकैत रहै छै तऽ लोक कान पटा कऽ सुनैत रहै छै। ओकरे बसंत पंचमी कहै छै। बसंत पंचमी बहार एलैए, आइके दिनसँ बसंत पंचमी बहार आयल। बड़ा खुशीके दिन छै। आओर सम्पूर्ण विद्यार्थी मित्र लोकनिसँ हम विनम्र अनुरोध करऽ चाहब जे अपने सब पूजा एकटा आस्थाके चीज छै, एकटा विश्वास छियै, पूजा करबाक चाही, नीक बात छियै। लेकिन हम विद्यार्थी लोकनिसँ हम ई प्रार्थना करऽ चाहब जे अपने सबके किताब अध्ययन बहुत बड़का भारी बात छै। किताब अध्ययन अपने जब नहि करबै तऽ अपनेके पूजाके वैल्यू नहि होइ छै। किताब अध्ययन बहुत बड़का भारी मायन राखै छै। आधो घंटा कोनो किताब अपने सब अध्ययन करै लए प्रयास करियौ। अखनी के दुनियामे बड़ा दुखक बात अछि, अखन के दुनियामे सारे लोग मोबाइल पर चलि गेल छै। लोक सब कहै छै जे बच्चा सबके मोबाइल पर कहै छै पढ़ै छै, एक साल गुरुवर्ग पढ़ाबै छै तऽ किछु नहि बुझै छै। आ मोबाइल पर जकर इंग्लिश बेस कमजोर छै ओ की बुझतै, ओ विद्यार्थी की बुझतै? तैँ हम अपनो बाल बच्चाके आओर सम्पूर्ण दर्शक भगवानके जते भी बाल बच्चा सब छै, अपने विद्यार्थी लोकनि जे छियै, हम विनोद विनम्र अनुरोध करऽ चाहब जे अपनेके समय ई जे चलि जेतै, ई समय घुरि कऽ नहि आबै छै। तैँ हम दिलसँ अपने सबके अनुरोध करऽ चाहब जे अपने सब किताब अध्ययन करैके प्रयास करियौ। अखनके दौरमे, ई मॉडर्न युगमे बहुत सारे बच्चा, बहुत सारे स्टूडेंट, बहुत सारे विद्यार्थी अखन मोबाइल पे बेसी टाइम बिताबैए। ई बहुत गलत बात छै। जब तक अपने किताब अध्ययन नहि करबै, जब तक अपने विद्वान सब के लिखल पुस्तक सब अध्ययन नहि करबै, तब तक दुनियाके जे छै से अपनेके जानकारी नहि हेतै। किताब अध्ययन बहुत बड़का भारी बात छै, किताब अध्ययन करबाक चाही। देश विदेश के बाद बहुत बीतल बात सब इतिहास किताब में लिखल रहै छै, आ विषय वस्तुगत तऽ अपने सब पढ़बे करै छियै। मनुष्यके हरेक प्रकारके ज्ञान अनुभव करनाइ बुझनाइ बहुत जरूरी होइ छै। अखन के दौरमे सारे चीज इंग्लिश पर चलि गेल है। इंग्लिश इंटरनेशनल लैंग्वेज छियै, ई सब बुझै छै, नीक बात छै। लेकिन इहो एकटा बहुत बड़का भारी बात छै जे अपन धर्म संस्कृति, अपन परंपरा, अपन लैंग्वेज, ओकरो नहि छोड़बाक चाही। हम अहाँ मैथिल लोक छी, सब दिनसँ हमर अहाँके मदर टोन मैथिली छी। जतऽ भी छी अपने सब, जाहि ठाममे छी, जतऽसँ छी, अपने जब मैथिल छी अपन अपन ठामसँ मैथिलीके अपने सब बाजै लए करियौ, प्रचार प्रसार करियौ, कियाकि हमर अहाँके पहचान मैथिली छी। हँ, हरेक भाषा हम सीख सकै छी, हरेक भाषाके ज्ञान रहै नीक बात छै, लेकिन मैथिलियो एकटा भाषा छी। नेपालके सन्दर्भमे जब बात करब तऽ नेपालके दोसर भाषा मैथिली छी। प्रथम भाषा नेपाली छी, राष्ट्रभाषा नेपाली छी, सेकेंड भाषा नेपालके मैथिली छी। भारतके जहाँ तक बात करब तऽ भारत समुन्दर देश छी, अथाह सागर देश छी, ओहिमे विभिन्न भाषा भाषीके लोकसभ रहै छथिन। तहिनाहिते भारतोमे बहुत सारे मैथिल बाबू सब छथि, हुनको सबके मैथिली भाषा लोकप्रिय छै। मैथिली भाषा भाषीके लोकसब भारतोमे, इंडियामे, खास करके ई नेपालसँ जे बॉर्डर साइड जुड़ल अछि, एहि बॉर्डर साइडमे सम्पूर्ण बन्धुत्व लोकनि मैथिली बजै छथिन। तऽ आइ बहुत दिन के बाद दर्शक महानुभाव अपने सबसे बातचीत करा के, मुलाकात करा के मन भेल। आइ बड़ा शुभ दिन छी, आइ माँ शारदे घर घर में पूजा रहल छथिन। आइ बसंत पंचमी, श्री पंचमी कही, विद्यार्थी सब हरेक स्कूल में, हरेक घर आंगन में बड़ा धूमधाम के साथ, बड़ा उमंग के साथ आइ पूजा भेलनि। तैं खास करके विद्यार्थी सबके लेल, स्टूडेंट सबहक लेल बड़ा नीक दिन तऽ कहबाके छै, लेकिन विद्यार्थी लोकनिके कहबै जे अपने सब बेसी से बेसी पढ़ै पर ध्यान दियौ, बेसी से बेसी अपने सब ई समय घुरि कऽ जे चलि जाइ छै, लौट कऽ नहि आबै छै। अपने सब विद्यार्थी छै तऽ विद्यार्थीके मेन भूमिका निर्वाह कए दियौ, ताकि माता पिताके जे छै से बड़ा कठिनसँ, बड़ा समस्या सबसँ जीत कऽ जे अपने सबके पढ़ाइके खर्चा जुमाबै छै, उगाबै छै, माय बापके बहुत कठिन होइ छै। एहि दुआरे सम्पूर्ण विद्यार्थी लोकनि अपने मदर फादरके सम्मान कए लियौ, पढ़ि लिख कऽ बहुत बड़का आदमी बनू, देशमे नाम कमाउ, समाजमे नाम कमाउ, गाममे नाम कराउ, जिलामे नाम कमाउ। इएह शुभकामना हम अपने सबके देबऽ चाहब। और अपने सब महान छी, ओहिना तऽ अपने सब अपने आपमे एजुकेशन पर्सन लोक छी, अपने बौद्धिक सर्कल छी, ताहि क्रममे तैयो आइ सरस्वती पूजाके दिन छै, विद्या या बुद्धिके मलकाइन माँ शारदे, आइ सबके शुभ दिन शुभ हो, सबके घर आंगनमे माँ शारदेके वास हो, सबके धिया पुता बाल बच्चा बढ़िया से पढ़ै लिखै, बुद्धि के गार्डन लगावे, ओहिमे विभिन्न प्रकार के फूल सब रोपे, विभिन्न प्रकार के समस्या सबके बहुत दूरे राखो अपना बुद्धि के बल से, बल से बेसी बुद्धि के प्रयोग होइ छै। इएह शुभकामना देबऽ चाहब अपने सबसँ। आओर अपने सब जे रामलाल कॉमेडी टीम के तरफसँ सम्पूर्ण विद्यार्थी लोकनिमे, खास करके युवा वर्गमे, आओर अपने सब जे रामलाल के कॉमेडी अपने सब बढ़िआँसँ लाइक करै छी, सब्सक्राइब करै छी, कमेंट करै छी, आ अपने सब जे अखन तक स्नेह माया प्यार जे अपने सब देने छियै, हिनकर लेल हम अपने सबके दिल से नमन करऽ चाहब। अपने सब दर्शक भगवान अपने भगवान छियै, अपने ककरो भी जीरो से हीरो बना सकै छी। अहाँ सब देखै छी तब हम बनबै छी। तऽ अपने सब जे छै से भगवानोसँ बढ़िकऽ छी। अपने सब ककरो ताज पहिरा सकै छी आ ककरो ताज खींच सकै छी, से अपने सबमे दम छै। अपने सबके वर्णन कतबो करी कमे रहतै। तैँ अपने सबके श्री चरण कमलमे रामलाल के सदैव सादर प्रणाम रहतै। अपने सब सदैव अहिना स्नेह दैत रहब। हमहूँ सब अपने सबके जते सकब, खास करके अपने मैथिली मिथिला पर अपने परिवारमे बीतल घटना सब पर कॉमेडी प्रहार करै छी, कॉमेडी परसै छी, अपने सब रुचाबै छी, बड़ा खुशीके बात छै। और एकटा महत्वपूर्ण बात अपने सब संगे हम परसऽ चाहब जे जतऽ ततऽ मैथिली मिथिला के लेल अपन ठामसँ अपने सब बेसी से बेसी प्रचार प्रसार करी। ओना तऽ अखनो मैथिलीमे बहुत सारे कलाकार लोकनि सब, सिंगर लोकनि सब, डायरेक्टर लोकनि विभिन्न तरह के गीत संगीत नृत्य कॉमेडी जे बनाबै छथि, ई एकटा बहुत बड़का भारी प्रचार प्रसार छी। अपन भाषा अहिनाइते बहुत सारे देशमे छिटल गेल, बहुत सारे देशमे मैथिलियो एकटा भाषा छै से बुझै छै। अहिना सम्पूर्ण कलाकार मित्र लोकनि सबके विनम्र अनुरोध करय चाहब, अहिना अपने सब मैथिली मिथिलाके आगा बढ़ाबी। सम्पूर्ण कलाकार लोकनि से सेहो हम विनम्र अनुरोध करय चाहब, निवेदन करय चाहब, अहिना मैथिली मिथिला अगाडि बढ़ाए, मैथिली गीत संगीत नृत्य फिल्म के ढेर सारे बोछार हो, अहिना एंटरटेनमेंट कराए। आए श्री पंचमी माँ सरस्वती पूजा के शुभ अवसर पर संपूर्ण मित्र लोकनि के फेर से हम दिल से नमन करय चाहब, बहुत बहुत शुभकामना देवल चाहब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।